नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी। एखन मधुबनी दरभंगा जे ई मुख्य पथ छै, ताहि पथके ई पंडौल और सकरीके बीचमे एहिठाम एकटा धरपकड़ अभियान चलि रहल छै। और ई हमरा पाछाँमे देख सकै छी जे पंडौलके वीडियो छथि और हिनका नेतृत्वमे जे छै से एहिठाम अहाँके धरपकड़ अभियान चलि रहल छै। ओ व्यक्ति जे चाहे ओ गाड़ीमे होथि या पाँव पैदल होथि, ओ अगर मास्क नहि लगेने छथि तऽ तिनका एहिठाम जे छै से धरपकड़ कयल जा रहल छनि। आओर अपने लोकनिके बता दी कि जँ बहुत बेसी अत्यावेश रहए तखने जे छै से अहाँ घरसँ बाहर निकली, कारण एहि दुआरे जे कोरोनाके जे वर्तमान लहर छै, जे चारिम चरण छै, ओ अपन सबसँ खतरनाक रूप लेने छै। आओर एकटा चीज अपने लोकनिके बता दी कि एहिमे आदमीके समय नहि भेट रहल छै। बहुत एहन केस छै जे RT-PCR जकरा जकर 90% तक विश्वसनीयता छै, ताहि टेस्टमे, ताहि जाँचमे जे छै से एकर प्रमाणिकता नहि भऽ पाबि रहल छै। आओर आदमीके जहिया पुष्ट होइ छै ई कोरोना पॉजिटिव छथि, ई कोविडसँ ग्रसित छथि, हुनकर निधन भऽ जाइ छनि। तऽ जानि सकै छियै जे ई चरण जे छै से कतेक खतरनाक छै। मुदा गाँवमे एखनो जे लोकसभ छथि, हुनका लोकनिके ई बुझाइत छनि जे कोरोना जे छै से हुनकर मसियौत पिसियौत भाय होइन या कोनो सगा सम्बन्धी होइन, ककरो नहि छोड़ि रहल छै। चाहे अहाँ रिक्शा चलाबैवला होइ, चाहे पैरे रहैवला होइ, या कोनो कैबिनेटमे बैसल सेक्रेटरी होइ, कोनो मंत्री होइ, कोनो सांसद होइ, कोनो विधायक होइ, घरसँ बाहर अहाँ निकली तऽ मास्क जरूर पहिर कऽ निकली। भऽ सकैत छै मास्कमे अहाँके मुँह नहि नीक लगैत हुए देखैमे वा देखाबैमे, लेकिन सबसँ बड़का बात छै जे कफनसँ छोट जे छै से मास्क छै। तऽ तैँ मास्कके पहिर कऽ राखी। घरमे जे छै, गाँवपर जे छै से बेसीसँ बेसी समय अपना घरपर बिताबी। आओर एठुनका लोक जे छै से मास्कके मखौल बना कऽ राखि रहल छथि। वीडियो छथि आओर हिनका सङ्गे जे छै से हम बातचीत करबनि। सर, अपनेके शुभ नाम की भेलै? महेश्वर पंडित। महेश्वर पंडित। तऽ ई एहिठाम जे ड्राइव अहाँ सब चला रहल छी, रेगुलर बेसिस पर चलि रहल छै या फेर कहियो काल? नहि, नियमित चलि रहल छै। आ हमसब प्लेस बदलैत रहै छियै, लेकिन चूँकि मुख्य सड़क छै जे सकरी से मधुबनीके लेल जाइ छै, ताहिमे अनेक गाड़ी जा रहल छै। तऽ हमर हमसब 50 रुपैआ फाइन करै छियै मास्क काटऽमे, ताकि लोकमे जागृति आबै आओर जे कोरोना महामारी जे व्यापक रूप धारण कऽ रहल छै ताहिपर नियन्त्रण स्थापित होइ। आओर हम आम जनतासँ अपील करबनि कि ओ निश्चित रूपसँ बाहर निकलै तऽ मास्क हर हालमे पहनथि, कमसँ कम निकलऽके प्रयास करथि, जखने जरूरत होइ तहने निकलथि, अन्यथा नहि निकलथि। आओर यदि निकलता तऽ निश्चित रूपसँ मास्क पहिर कऽ निकलता, अनावश्यक नहि निकलथि। तऽ बहुत बढ़िआँ कहलनि हेँ जे अगर अहाँ निकली तऽ जे जरूरत छै ताहि हिसाबसँ निकली। अच्छा, एकटा चीज आओर अपनेसँ जानकारी चाहब जे 50 रुपैआके जे फाइन कटै छियै तऽ की कोनो मास्को देल जाइ छै? मास्क दै छियै, हुनका सबके मास्को दै छियनि, ताकि ओ मास्क पहिर कऽ जाथि आओर अपन घरोमे परिवारके सदस्यके जागृति पैदा करथि आओर समाजोमे जागृति लाबथि। जी, एकटा चीज अपने लोकनिके आओर बता दी जे मास्क पहिरने छी तऽ ओकरा रेगुलर बेसिस पर जे छै से ओकरा साफ करी। एहि दुआरे दिन भरि अहाँके जे मुँहसँ जे कोनो चीज निकलैत छै से, या बाहरमे जे नानान तरहक लोकके सम्पर्कमे अबै छी, तऽ तकरा लेल ई छै जे कमसँ कम जे अहाँ मास्क पहिरने छी ओकरा घरपर जाइ, घरपर जाकऽ ओकरा धो कऽ सुखाइ लए दऽ दियै। बहुत रास एहन मास्क आबि रहल छै, चाहे कपड़ासँ बनल मास्क आबि रहल छै, 3 प्लाइ मास्क आबि रहल छै। जे अहाँके अपन क्षमता हुए उएहसँ रुमाल सेहो अहाँ यूज कऽ सकै छी अगर अहाँके मास्क अगर नहि भेट रहल अइ। लेकिन ई चीज जरूर ध्यानमे राखी जे घरपर जाकऽ ओकरा नियमित ओकरा साफ सुथरा करी। अगर सैनिटाइजर अहाँ लग नहि अइ तऽ साबुन अइ, साबुनसँ जे छै से हाथ के बेसीसँ बेसी अहाँ धोइ, आँखि नाक कान इत्यादिके जे छै से टच नहि करबाक कोशिश करी। आओर देख सकै छी जे एहिठाम एकटा साइकिलवला सब छथि तऽ तिनका एहिठाम रोकल रोकल गेलनि हेँ। हिनकासँ एक बेर हिनकर नाम पूछै छियनि। एक सेकंड, की की नाम अइ अपने? राम बहादुर राउत। राम बहादुर राउत। तऽ ई जे छै से मास्क किया नहि लगा कऽ निकलल? रखने छलियै सर, ओतऽ कनि रुकि गेलियै ताहि दुआरे रखने छियै। कोरोना अहाँके कोनो सम्बन्धित जे बुझि जेता जे अहाँके जेबीमे मास्क अइ? सर बाबू, ई अपने जे कतहुसँ निकलबै, घर परिवार लग जेबै तऽ अपनो बीमारी पटत आ लोकोके पटेबै ने यौ। शादी है ताहि दुआरे सर जादे। तऽ देख सकै छियै जे आदमीके जे प्रवृत्ति छै से केहन तरहक प्रवृत्ति छै जे हमरा जेबीमे मास्क राखल अइ। लेकिन बहुत अवेयरनेसके जरूरत छै। लोक एखनो ग्रामीण क्षेत्रमे एतेक बेसी लाइटली एकरा लऽ रहल छथि जे सोचि नहि सकै छी। जरूरत छै जे समवेतमे कोनो सरकार जे छै से एहिपर किछु नहि कऽ सकैए। एहि दुआरे नहि किछु कऽ सकैए जे एकर जे चेन छै, ओहि चेनके जतेक काल तक ब्रेक नहि कयल जेतै ततेक काल तक एकरा रोकनाइ सम्भव नहि छै। कारण 130 करोड़सँ बेसीके ई देश छै आओर एहि देशमे कतेक वैक्सीन लायल जेतै, कतेक अस्पताल बनायल जेतै? दिक्कत ई छै जे आदमी पकड़ाइ छथि आओर पकड़ेलाके बाद जे छै से जिरह करैत छथि। एहिठाम देख सकै छियै जे हुनका आदमी आदमीके केहन तरहक प्रवृत्ति छै जे मास्क अगर हमरा लागल अइ तऽ कण्ठमे लागल अइ। लेकिन जरूरत छै जे अपनो सुरक्षित रही। अहाँके केओ गोटा अगर मास्क पर टोकैत अछि तऽ ओ अहाँके दुश्मन नहि अछि, ओ अहाँके शुभचिंतक अइ, ओ अहाँके परिवारके शुभचिंतक अइ, जे अहाँके धियापुता इंतजार करैत हैत, अहाँके पत्नी इंतजार करैत हेती, अहाँके परिवार इंतजार करैत हैत। लेकिन चाहे ओ गाड़ी होय या मोटरसाइकिल होय, सभक जे जे टेंडेंसी छै से देख सकै छियै। तऽ कुल मिला कऽ जे स्थिति छै ई देख सकै छियै जे गाड़ी सबसँ लोकसब उतरि रहल छथि, अपन जिम्मेदारी जे छै से जिम्मेदारी केओ गोटा नहि निभाबि रहल छथिन। ओहि परिस्थितिमे जे छै से सीधे सीधे सरकार या सिस्टमके ब्लेम केनाइ सहज नहि छै। हँ, सरकार पर जे छै से एहि एहि हिसाबसँ आलोचना कयल जाय जे सरकार बेसीसँ बेसी हॉस्पिटल के जे छै से एखन कोविड हॉस्पिटलके तैयारी करै, ओहिमे बेसीसँ बेसी जे छै से वेन्टिलेटरके व्यवस्था करै, अधिकाधिक ओहिमे ऑक्सीजनके व्यवस्था करै, डॉक्टर या रेमडेसिविर जे दवाइ छै ओकर ओहिमे अथी करै, या फेर एहन तरहक जे सुविधा छै तकरा लेल अहाँ सरकारके आलोचना कऽ सकै छी। लेकिन मास्क लगेनाइ अहाँके जिम्मेदारी अइ आओर अहाँ मास्क नहि लगबै छियै, तकरा लेल कखनो सरकार जे छै या सिस्टम जिम्मेदार नहि छै, ओ जिम्मेदारी अहाँके बनैत अछि। आओर जखन सभगोटा समवेतमे जे छै से अपन अपन जिम्मेदारी उठेबै, तखने कोरोना रूपी महामारीके जे छै से हमरा सब रोकि सकै छी। सहयोगी सरोज मिश्र आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सकरी, मधुबनी।